हमको कनिया नहरा में जाके बैसा है। हमको भाई के इतना दुख हो रहा है आ से नहीं के आ लोग सब हमको भाई के खूब बुड़बक बना रहा है। औकात नहीं है जानिएगा, आ नहरा में छोड़े है से आ से सब लोग सब बोल रहा है। अकरा भाई के अपना मन लग रहा है नहरा में, जे भाई के अपना तो मन लगता आ से न हो जा रहा है। सौ सौ माँ के सुख हो रहा है अपना रखा है। लोग करता है शादी अपना सुख दुआरे आ साउस माँ रखा है भाई अपना सुख दुआरे रखा है अपना उगाड़ के। हम जाते हैं तो इतना झाड़ेंगे न, हद से फाजिल झाड़ेंगे साउस माँ। मैं झूठो में तू बर्तन माजे लगले गो, हम माज लेतिए ना क्या? हाँ, तू ओहन जान छे आ बर्तन माज लेते रह। कुटुर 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 खोज चाउर आ फेर बाद में कहिए कि एना ओना। कहलियो तू की हमरा बर्तन बासन माज के देबे? हम तऽ कहै छी कि हे माँ भगवती, हमर बेटी के एहन हालत है, एक जान से दू जान भऽ जाए, ओहे ला हम झोकैत रहै छी दिन राति। रटकल छी हम अपने कि नाति नतनी कखन हैत हम खेलायब। आँय, नहि मोन दिल लागै है तऽ हम बर्तन बासन मजैत रहै छी। की कहै छै? आ हमरा बैसल नहि नीक लागैया। एगो बात कहियो माय गए? हाँ, कौन? अरे पता नहीं किया ने किया भोरे से चार पर कागा बार कुकरे छलौ। की जाने गेलियै कैला कागा बजै छलै है। हाँ, बड़ कुचरे छलै गे चार पर भोरे से आए। बुझाइ हो कोई आवे वाला हो। हाँ? हाँ। ये आबि गेलियै साउस माँ। ओ पाहु। हाँ, हाँ, लिया। निके रहो, निके रहो। हाँ, यौ। हाँ। के दाइ गे कुर्सी दही ने भाल के बैस। अरे लाओ झोरा लाओ, बैठू बैठू। कहलियो दाइ ला त अरिया ला साग सब धरती। पाहुन। हाँ। कहलो कि एको बार अहाँ फोन फोन नहीं कहलिए, अचानक चल एलियै। हमरा फोन करे के की बात छै? ओ से लोग बात। ससुराल रहतै तऽ फोन करतै। आयो पाहुन, हाँ। ई साग कहाँ से लेलियै यो? अपना खेत में का छै? अपना खेत में का? हाँ। खाय वाला भऽ गेलै यौ। ए भऽ गेलै। बुझियौ। आयो पाहुन, तऽ ई सब्जी साग लाबे के कोन जरूरी छलै है? ए, केना ने आनबै? ससुराल जेबै एबै तऽ लऽ जेबै कि नहि लऽ जेबै? हाँ हाँ हाँ, ई तऽ लेकिन सही एगो बात बात। कहलियै। हाँ। अचानक अते राति के किया एलियै यौ? कोई काम किए? काम नहि छै। गे दाइ, आब सासुर है तऽ पाहुन अयथिन नहि? आँय, तू अइजा रहै छी ताहि दुआरे पाहुन चलि आयल होथिन। कहली कि पाहुन, हाँ। बैसू, चाय ताय बना दे है दाइ हमर आ खाना पीना खा लू आराम से। खाना ताना तऽ खेबे करबै। एगो बात कहै छी। कौन कोन बात? हम अपना परिवार के लऽ जायब। लऽ जायब? हाँ, बिदागरी करा के। अरे ई की बात? बुझी बुझी यह तो ओतरा कह लोग हम न जाय जाय वाली छियो गे। कह दियो हम नहीं जाब, जाओ जाओ। कथी छै यौ? आँय? आ तो से बेसी ने सुख हेतौ ओतऽ। हाँ, आ तो बुझै की छी। सुख होतै होइ ओतऽ? छौ? आँय? अहाँ कोन सुख हमरा देब सब बुझै? कथी कोन सुख? आ तो केना हर आदमी सब कमी छै? चुप रहू अहाँ, चुप। की चाहै छी? देखब, दाइ, देखब। दाइ। अहाँ चाहै छी की? चाहै छी अहाँ? हे भगवान, तू झगड़ा करे ला पौन माँ से। हम नहीं ने पेबै, ओहिसे बेसी हम सुख देबौ। देखी छी पागल जी का पद। अहाँ के दिमाग नहीं है। कथी? की की अहाँ बाजि रहल छियै? कथी? ओ अहाँ के के लगत? कनिया ना लगत? हमरा तऽ कनिया लगत। हाँ, तऽ एहन बाजा किया बाजै छियै अहाँ? आँय? केना ने बाजियै? अरे अलिए है, स्थिर हाँ। से रहू, खाओ पीऊ, 2 दिन 4 दिन रहू, अपना चल जाओ। हमरा एते टाइम नहीं है, फेर ई सब उपजेने छियै तऽ काटि के बेचेबै ने कि छोड़ि देबै? जाउ ने अपन खेती बाड़ी करब इधर ना। इधर आओ। ओतऽ बड़ दिक्कत होइ अरे छै। सुनू ने पाहुन, डॉक्टर हे एक हमर बेटी के मना कैले है हाँ। कि अखन भारी तारी नहीं उठावे के है, 9 महीना तक ओकरा आराम चाही। आ उ सासुर में जैते तो ओकरा सबटा काम धंधा करे पड़ते। कोनो के हमरा बेटी के कह के देते? से कोनो कहू। काम नहि करऽ पड़तै, अतो से बेसी सुख हेतै। अतो तऽ देखै छियै की जन हैया अखन फाकि रहल छै, चाउर फाकै छै कि की फाकै छै? चाउर खाय के मन होयत तऽ हाँ, हाँ, तोरा तऽ रहिते मोन बौआइ। अरे दू ई जीवा खराबी जान करतै कि है, नहि करतै? केना? डॉक्टर की कहने छलै? मना केने छलै नहि सब नहि खाइ लए। अरे बाप रे बाप, जब तक बुआ नहीं होते तब तक हम कहीं जाए वाली छी, अथी रहबै। हाँ। अरे से हमर तो हम बेटी नहि हमरा लग में रहत तऽ हमरा ठीक एते रहत ना। दिक्कत होइया, कोनो चीज खाइयो पियै लए कहलू बनबै लए आ सेहो नहि टाइम टेबुल हमरा मिलैत रहैया। एते मेहनत करै छी आ टाइम टेबुल मिलते नहि। एहे पाहुन के शिक्षा के कारण हम बेटी के अपना लग रखले छी। अहाँ हर सट्टे गुस्सा में रहै छियै, अहाँ टेंशन देबै एकरा मन खराब भऽ जेतै। आँय? अच्छा, हमर से तऽ हम नहि बचि सकै छियै। सब दिन रखबै अहाँ, उठेबै भार सब दिन? भार सब दिन केना उठा लेबै? आँय? अरे जब तक बउआ नहीं होता तब तक हमरे लग रहते, हम सेवा पानी करब अपना बेटी के। एकटा हम बेटी के खर नहीं उसकाबे दै छी। देखै छियै जा एक ढकिया बर्तन लेके बैसल छी अखन हम मरि गेला। आँय, हमर बेटी बैस के खाली खाइ है और कोनो काम काज नहीं। वैसे डॉक्टर कहलकै है कि एकरा आराम के जरूरी की है। हमरा तऽ जेतै तऽ काम करऽ पड़तै ना, हमरा सब छै और कि नहि छै? केना समझैये पहुन माँ के? काम के बात नहीं छै। हाँ। नहीं हम जेबै जो। अरे दोसरे बात छै, काम काज के हम बात। बुझलियै ई बात सब कोनो चीज नहि दियै। की करबै? माय कनी है कोना। अहाँ की चाहै छी, की चाहै छी कि लऽ जाके ओतऽ परेशान करू मौगी के? अहाँ परेशान परेशान करू। नहि करब। सब बुझै छी अहाँके हम। किछु भांग नहि, खा कऽ हम- अबैत रहै छी तब कते परेशान, कते परेशान नहि करैत मोन रहै लागै छै साथे रहबे नहि कनि छी। हम सुतबै कुछ नहि जानी, कनि हमरा मोन नहि लागै। जाइके आ जो। हमरा बौक जाइत हम अकेले रहै छी घरमे, टिटियाइत रहै नहि हम छी। जेबै जो, टिटियाइत रहू अकेले जेबै। लऽ जाके ओतऽ कखनो घर कनि भरमे बतियाइ। परेशान करत कऽ के खाइ लए देबै तब हो जाइ छी ते आ ना। दोसर के देखै छै महिला सब तऽ हमरा मोन ललचा जाइए, बे हमरा अपनो नहि पीते आ से बे के अपने मोन नहि। माय सुनते की कहते पगला। चल ने की हेतै? हम नहि जेबै। चल चल, रंग बिरंग फेर के हमरा खाइ परेशान पियै करबै लागै। तब? आ तो से बेसी देब। हमरा परेशान करबै तब? अनार देब, चुकंदर सब देब। परेशान हमरा करबै ओतऽ जाके तब? ना, हम नहि करब परेशान, एको रति नहि परेशान। अरे दीदी बना के खाय ला दैते हा तब हमरा किया लऽ जेबै अहाँ? तू कते देतै? अपने रहबै छै से आ दीदी बनबै छै से। जो नहि माइक कहियो अपन जा। की भेल पाहुन? जा दियौ ने ससुर। जाय दिया। हाँ। लेकिन एक बात के ध्यान रखब, हर चीज के परहेज करे पड़त। हम हर चीज के परहेज करबै, कोनो अथी नहि। दाय, पाहुन कहै छथुन जाय ला, तू चल जो। जो बौआ होते तऽ हमरा बजा लिए, हम अपना आबि जेबै। माय वाला करे धरला दिया आदमी छिते हमर कधो के खाय ला दैला तऽ हमरा किया? अरे पाहुन के हम समझा देलिए, ऐसन कोनो तरह के बात नहीं होवा के चाही, ठीक छै? कोनो चीज के दिक्कत हम देबै, रंग बिरंग के खाय पिए ला देबै। हाँ। हॉर्लिक्स पिए ला देबै। सब कुछ देतो पाहुन माँ, जा चल जा। की करबी, बेचारा हहरू भ जाए है। हमरा नहि अरे मोन सबके लागै। कनिया खाना पीना बना के देत होते आ तू नहीं छी, अकेला चौआइत होते। चल जा, की करबी, जा। अखन जी एही हाल में? अरे तऽ की भ गेलै, जा चल जा, जा उठ। आबै छी कपड़ा वाला बैग लऽ कऽ। ठीक छै, ठीक छै। बैसू ताबे, बैसू, कम से कम चाय ताय तऽ पी लिया। चाह सब पीने छलै चौक पर। मतलब नाश्ता तास्ता के चायो नहीं पीबे? खाना खाए ला कहलो तऽ कहलियै हम कुछो खैबे नहीं करब, हम एनाही चलि जायब। एक लेके घरे छै, सोसाइड होइ छै की घरे अगना जेते रहै छै कि नहि रहै छै? अहाँ रहबो कहाँ करै छी दू चारि दिन कि बुझबो करब कि हाँ हमर पहुन माँ रहै हमरा है। टाइमे नहि छै बचैये, एते मेहनत से उपजाबै छै ई सब, एकरा सब बेचबै नहि तऽ कतौ से खराब भऽ जेतै कि नहि भऽ जो दा, ठीक से रही। लिअ। टांग लिअ पीछे में। फेर राति कऽ की होतै दाइ, की कहै छै पहुन सुतली माँ? राति में जेबै ने, लोक सब की नहि कहतै? मानै है, हमरा से झगड़ा कऽ लेत, ई तेहन है से। चलै छियौ। ठीक से रहिया के आ भारी तारी नहि उठैहा। हाँ। आ अपना काम काज नमहरमा करतै, सबटा कऽ के देबै हमर बेटी के। आ सुनलहुँ कि अहाँ हमरा बेटी से कोनो काम करबाबै छी, तकर बाद हम पता चला देब अहाँके। कोनो काम नहि करबेबै जब हाँ, हमरा बता सएह। करबाबी तऽ। ठीक छै, चलो। बुझल, हम सोचले छली कि हमर बेटी रहत तऽ कते नीक रहिते रह, आ पहुन माँ आके लऽ गेलै। आब की करियै?